नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू कर मुख्य समाचार। आइ हरिबोधनी एकादशी तुलसी बियाह पूजा कयल जा रहल। बैलगाड़ी में मोटरसाइकिल ठोकेला से 2 गोटे गंभीर घायल। मधेशक युवा सभक नेतृत्व विकासक लेल विभिन्न शैक्षिक संस्था आयल। उद्योग नीति परिवर्तन आवश्यक युवा उद्यमी सभक कथन। भारतक हरियाणा में पकड़ायल 24 नेपाली के तत्काल रिहा कर पूर्ण बहरंग कबीर उपासक समाजक मांग दबाव रैली निकालल गेल। राष्ट्रीय परिचय पत्र वितरण आइ से शुरू, सबसे पहिल 121 वर्षक भगवती के। आप समाचार विस्तार से। प्रत्येक वर्ष कार्तिक शुक्ल एकादशी के दिन में भगवान विष्णु के प्रतीक के रूप में तुलसी के विवाह विशेष पूजा क मनेबाक हरिबोधनी एकादशी पर्व आइ मनाबि रहल अछि। अखार शुक्ल एकादशी अर्थात हरिशयनी एकादशी के दिन में क्षीर सागर में सुतल भेल विष्णु आइ उठल भेला से कार्तिक शुक्ल एकादशी के हरिबोधनी आ प्रबोधनी एकादशी सेहो कहल जाइत अछि। हरिशयनी से हरिबोधनी एकादशी के दिन धरि 4 महीना विष्णु के भक्त तुलसी के व्रत क विशेष पूजा करैत अछि। हरिशयनी एकादशी के दिन घर घर में रोपि क विशेष पूजा केला से तुलसी के मठ में गाय के गोबर आ लाल माटी से लिपोत क सिंगार फूल माला से सजा क विवाह करैत अछि। तुलसी विष्णु प्रिया भेला से एहि दिन तुलसी के विवाह करबाक परंपरा रहल धर्मशास्त्रविद एवं नेपाल पंचांग निर्णायक समिति अध्यक्ष प्राध्यापक डाक्टर रामचंद्र गौतम जानकारी देलनि। आदिकाल से पूजा के परंपरा रहल तुलसी के महिमा वैदिक वैज्ञानिक रूप में सेहो लाभदायक प्रमाणित भेल अछि। एहिसँ तुलसी के मठ हेबाक घर के तीर्थ समान मानैत अछि। तुलसी के सुगंध से 10 दिशा पवित्र होइत अछि। तुलसी के पूजा कयल घर में यमदूत सेहो नहि आयल आस्था के कारण वैदिक सनातन हिन्दू धर्मावलंबी घर में तुलसी के मठ बनाबैत अछि। तुलसी के पात, ठाढ़ि आ फूल के रस सर्दी, खोखी आ औल लगायत रोग के लेल दवाई होइत अछि। ई रस शरीर में लगा कऽ सुतला में मच्छर सेहो नहि काटैत अछि। आइ देशभरि के नारायण मंदिर में विशेष पूजा कऽ ई पाबनि मनाओल जा रहल। रौतहट जिलाक गौरचपुर सड़क खंड में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से 2.25 गोटे गंभीर घायल भेल अछि। काल्हि साँझ करीब 6 बजे के समय में चपुर तरफ सब गौर आबि रहल ना 42 प 258 नंबर के होंडा साइन मोटरसाइकिल बमनाहाट समीप सरू अड्डा चौक में लागल बैलगाड़ी में ठोकेला से मौलापुर नगरपालिका मौलापुर टोल के 22 वर्षक हेमलाल शाह आ 18 वर्षक श्याम शाह घायल भेल अछि। उत्तर चपुर सड़क खंड से गौर आबैत क्रम में मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ एहन दुर्घटना भेल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनौलक अछि। घायल मध्ये एक गोटे हेमलाल शाह के एक पैर टूटल आ छाती में गंभीर चोट के कारण सांस फेरय में समस्या भेला से गंभीर घायल भेल अछि। दोसर श्याम शाह के एक पैर टूटल आ मुख में चोट लागल जिला प्रहरी गौर जनौलक अछि। गौर अस्पताल में ओतेक सुविधा नहि रहला से थप उपचारक लेल दुनू के वीरगंज पठौने जिला अस्पताल गौर जनौलक अछि। घायल भेल दुनू गोटे विद्यार्थी रहल आ दुनू गोटे मध्य एक गोटे एचए आ दोसर सीएमए गौर में पढ़ि रहल जनौलक अछि। अमेरिका स्थित यूनिवर्सिटी ऑफ सान डिएगोक school Krach Institute for Peace and Justice आ काठमाडौँ स्थित लीडरशिप एकेडमी के संयुक्त आयोजना में संचालित 1 वर्षक राष्ट्रीय युवा नेतृत्व अध्ययन कार्यक्रम के पहिल शैक्षिक सत्र सम्पन्न भेल अछि। ई कोर्स बीतल जनवरी में राजधानी में काठमाडौँ में शुरू भऽ कऽ काल्हि सम्पन्न भेल अछि। जनकपुर में आयोजित पहिल दीक्षांत समारोह में प्रमुख अतिथि प्रदेश नंबर 2 के प्रमुख रत्नेश्वर लाल कायस्थ, अतिथि सब सर्वोच्च अदालत के वरिष्ठ अधिवक्ता Awadhesh Kumar Singh, University of San Diego अंतर्गत आईपीजे का कार्यकारी निर्देशक एंड्रयू ब्लूम, आईपीजे के कार्यक्रम अधिकारी डैनियल ऑर्थ, आईपीजे के नेपाल साझेदार लीडरशिप एकेडमी के अध्यक्ष संतोष शाह लगायतक उपस्थिति छल। कार्यक्रम में प्रदेश प्रमुख कायस्थ सहभागी सबके प्रमाण पत्र प्रदान कयने छल। एहि शैक्षिक सत्र के शुभारंभ राजधानी काठमाडौँ में भेल छल आ 3-3 महीना के अवधि में हिमाल, पहाड़ आ तराई क्षेत्र में कार्यक्रम संचालन कयने छल। दोसर कार्यक्रम हिमाली क्षेत्र दोलखा में, तेसर कार्यक्रम पहाड़ी क्षेत्र काक्सी के चिसापानी में आ चारिम कार्यक्रम तथा दीक्षांत समारोह तराई क्षेत्र प्रदेश नंबर 2 के जनकपुर में सम्पन्न भेल अछि। समारोह में प्रदेश प्रमुख कायस्थ नेतृत्व समाज आ देश के चलेबाक व्यक्ति भेलासँ अपन समाज आ देशक परिवेश बुझिकऽ काज नीति नियम बनाओल जेबाक बतौलनि। नेपाल जेहन देशमे नेतृत्व विकास कार्यक्रमके महत्व बेसी हेबाक हुनक धारणा अछि। Like the National Service Facilitation 2014. She is the Vice President of the विश्वभरि नै यस्ता प्रोग्राम सञ्चालन गरिरहनु भएको छ। उहाँलाई धेरै बधाई दिन चाहन्छु। Krach Institute for Peace and Justice के कार्यकारी निर्देशक Andrew Bloom IPJ emerging leaders program के सहयोग कर मात्र नै भक कार्यक्रम के सहभागी सबसँ किछ बात सीख आ अनुभव आदान प्रदान कर नेपाल आयल बतौलनि। नेपाल में सीखने आ अनुभव केने बात सब अपने अमेरिका आ विश्व के और देश में सेहो पहुँचेबाक हुनक कहब छल। Krach Institute for Peace and Justice के कार्यक्रम निर्देशक डैनियल वर्थ नेपाल सेहो अमेरिका जेहन विविधतायुक्त देश भेल आ एहिके राजनीतिक हथियारक रूपमे नहि भऽ कऽ सबल पक्षके रूपमे लेबऽ जेबाक बतौलनि। लीडरशिप एकेडमीक अध्यक्ष संतोष शाह आईपीजे स्थापना कालसँ नेपालमे काज करैत आयल स्मरण करैत नेपालमे शान्ति स्थापना प्रजातन्त्रमे आईपीजे के सहयोग योगदान रहल बतौलनि। एखन के अवस्थामे नेपाल युवामे नेतृत्व क्षमताक विकास आवश्यक हुनक कहब छल। सामाजिक सद्भाव एकता तथा युवा सहकार्य कार्यक्रम के उद्देश्य रहल ओ बतौलनि। अन्तर्राष्ट्रिय व्यावसायिक सप्ताहक अवसरमे काल्हि जनकपुरमे being Vyapari the journey of startup नामक अन्तर्क्रिया कार्यक्रम भेल अछि। जनकपुर धामक युवा उद्यमी सब सञ्चालन कयल गेल अपन टेलिभिजन सानो पाइला Smriti foundation internet market today आ मानव विकास केन्द्रक संयुक्त आयोजनामे उद्यमशीलता विकासक सन्दर्भमे ग्लोबल व्यावसायिक सप्ताह कयल गेल अछि। कार्यक्रममे विभिन्न क्षेत्रक 20 युवा उद्यमी सब अनुभव बाँटने छल। ओसब शून्यसँ शिखर दिस बढ़बाक लेल केने सङ्घर्षके विषयमे चर्चा कयने छल। चाहिँ कहाँ कहाँ युथहरूलाई कन्फिडेन्स मोटिभेसन र उनीहरूले जुन entrepreneurship working in Janakpur so format हामीले कस्तो सँगै ओसब उद्यम तथा उद्यमीक हितके सवालमे नीतिगत त्रुटि सब रहल सेहो बतौने छल। कार्यक्रम सुरुवात मात्रै भेल आ निकट भविष्यमे योजनाबद्ध तवरसँ उद्यम तथा उद्यमीक लेल अनुकूल वातावरण निर्माणक लेल सहयोगी संस्था सबसँग मिलकऽ कार्यक्रम सब कयल जेबाक अपन टीभीक सञ्चालक तथा प्रबन्ध निर्देशक नवीन शाह बतौलनि। As a industry there is a large opportunity now. पहिले यो अपर्च्युनिटी नै छलै अपना सबलाई, लेकिन अब अपर्च्युनिटी छै। मीडिया अब इजी एक्सेसेबल भऽ गेल छै, जेकि अहाँके इहे 10 साल पहिले जे नहि छलैए। 10 साल पहिले नेपालके कॉन्टेक्स्टमे तऽ 7-8 साल पहिले सेहो नहि छलैए, 7 साल 5 साल पहिले नहि छलैए कि अहाँ ग्लोबल मीडियामे या ग्लोबल प्लेटफॉर्ममे अपन प्रोडक्ट सेल कऽ सकै छी, ग्लोबल एडवर्टाइजर्सके अहाँ अट्रैक्ट कऽ सकै छी, या अहाँ अपन प्रोडक्टके बुझियौ ने ग्लोबल मार्केटमे सेहो सेल कऽ सकै छी। ओ अपर्च्युनिटी पहिले नेपालके पास नहि छलै, अब छै। अहाँ online media is the next big thing that is going to click. All this contemporary media or the relevant media which are working right now, may it be newspaper or radio or television, will synchronize in size. यी कार्यक्रमसँ उद्यमशीलतामे पाछा रहल 2 नम्बर प्रदेशक उद्यमी सबके प्रेरणा देबाक समृद्धि फाउंडेशनके रूपेश शाह विश्वास राखलनि। तहिना सानो पाइलाक प्रतिनिधि राहुल झा उद्योग नीति उद्यमी सबके सहयोग नहि कऽ कऽ समस्या सृजना करबाक किसिमके भेल दावी कयने छल। कार्यक्रममे आओर वक्ता सब समृद्ध नेपाल निर्माणक लेल सेहो उद्यमशीलताके सरकार प्राथमिकतामे राखल जेबाक धारणा राखने छल। कार्यक्रममे नीति आयोगके सदस्य डाक्टर सुरेन्द्र झा सहित उद्योग तथा पर्यटन मन्त्रालयके सचिव, युवा सञ्चारकर्मी, कलाकर्मी सभक सेहो उपस्थिति छल। समाचारमा व्यवसाय विश्राम। विश्राम बाद समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग भारतक हरियाणा में बिना कारण मुद्दा खेप रहल नेपालक 24 गोटे नेपाली के मुद्दा से मुक्त कर नेपाल सरकार के पुनः दबाव देल गेल अछि। पुनः ब्रह्म कबीर उपासक समाज नेपाल जनकपुर में काल्हि बृहत शान्ति रैली के आयोजना कर संगे जिला प्रशासन मार्फत प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली के सेहो ध्यानाकर्षण करौलक अछि। जनकपुर धामक गोपाल धर्मशाला से काल्हि शुरू भेल रैली राम चौक, जनक चौक, भानु चौक, जिला प्रशासन कार्यालय होइत पुनः गोपाल धर्मशाला में पहुँच कऽ कोण सभा में परिणत भेल छल। कोण सभा के संबोधन करे समाजक अगुवा सब हरियाणा सरकार आस्था के कारण सत्संग सुन गेल समय 24 गोटे नेपाली के बिना कारण मुद्दा में फंसाओल गेला से नेपाल सरकार और नेपाली सबके मुद्दा से मुक्त कर पहल कयल जेबाक बतौलक अछि। सन् 2014 नोभेम्बर 14 से 18 तारीख धरि में हरियाणा के हिसार जिला में संत रामपाल जी महाराजक सतलोक आश्रम में सत्संग सुन गेल समय हरियाणा पुलिस के हस्तक्षेप बाद भेल बरबाला कांड में 24 गोटे नेपाल एखन धरि झूठा मुद्दा खेप पड़ि रहल कहैत ओ नेपाली सबके मुद्दा से मुक्त कर समाज सातम चरण के दबाव देशक कार्यक्रम अंतर्गत काल्हि शान्ति रैली निकालल के संगे प्रमुख जिलाधिकारी मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र से बुझाओल गेल अछि। ओ नेपाली सबके पाछा 1 लाख भारतीय रुपैया धरोटी राखि कऽ प्रत्येक हप्ता तारीख में अयबाक छोड़ने आ एखन धरि घर जमीन बेच कऽ तारीख खेप पड़ल से समाज जनौलक अछि। रैली जनकपुर के संगे पोखरा आ भैरहवा में सेहो एकै साथ कयल गेल छल। बरबाला कांड में प्रहरी ज्यादती केला से 6 गोटे ज्यान गुमा पड़ल आ संत रामपाल जी महाराज के सेहो झूठा मुद्दा लगा कऽ फंसेबाक काज प्रहरी केने पत्रकार सम्मेलन में दावी कयल गेल अछि। धनुषाक मिथिला बिहारी नगरपालिका तारापट्टी आ कचौरी में अलग अलग महावीर झण्डा मेला लागल अछि। तारापट्टी स्थित बाजार में भगवान हनुमान जी हाथ से उठौने झण्डा निर्माण कऽ कऽ मेला के आयोजना कयल गेल अछि। भगवान हनुमान जी अपन हाथ ऊपर झण्डा उठौने आ जय श्री रामक उच्चारण सेहो कऽ रहल सुन मेला में दर्शनालु सबके भीड़ लागल छल। एम्हर कचौरी के मिथिला बिहारी मंदिर के कात में चौक में महावीर जी के लंबा झंडा निर्माण कऽ कऽ मेला के आयोजना कयल गेल अछि। जय श्री राम, जय श्री राम। मेला के अवसर में विभिन्न खेल प्रतिस्पर्धा सेहो आयोजना कयल गेल अछि। दुनू मेला में स्थानीय के भीड़भाड़ देखल गेल अछि। दुनू स्थान प्रत्येक वर्ष झण्डा मेला के आयोजना होइत आबि रहल अछि। मधेशक विभिन्न क्षेत्र में महावीर झण्डा मेला लगैत आयल अछि। गाम घर में समूह बना कऽ झण्डा मेला के आयोजना कयल जाइत अछि। कोनो महीना आ समय सीमा नहि टोकल गेल झण्डा मेला के शुरुआत 300 वर्ष पहिने मुगल सम्राट के समय भेल बताओल जाइत अछि। एक रिपोर्ट। मधेशक ठाम ठाम में झण्डा मेला के आयोजन कयल गेल छै। हनुमान जी के प्रतीकक रूप में लेल जायवला झण्डा मेला के आयोजनक लेल निश्चित तिथि मिथि आ महीना नहि तोकल जाइ छै। ई मेला गाम सब में सामूहिक रूप में आयोजन कयल जाइ छै। महावीर झण्डा मेला के शुरुआत करीब 300 साल पहिने मुगल शासनक समय में भेल बताओल जाइ छै। आलमगीर नाम से चिन्हल जायवला तत्कालीन मुगल सम्राट औरंगजेबक समय से झण्डा मेला के शुरुआत भेल विश्वास छै। तहिया महावीर झण्डा मेला हिंदू सब बीच एकता कायम करबाक उद्देश्य से शुरू कयल गेल बताओल जाइ छै। मुगल सम्राट औरंगजेब भारत में 1658 से 1707 धरि शासन कयने छल। गैर मुस्लिम ऊपर शरीयत अर्थात इस्लामी कानून लागू करऽवला ओ पहिल मुसलमान शासक छल। औरंगजेब अपन पूरा साम्राज्य में शरीयत कानून लागू कयने छल। एकर संगहि हिंदू सबके विभिन्न किसिमसँ दुख देबाक काज सेहो कयल गेल छल। एना कऽ दुख देबाक क्रम बढ़ला बाद हिंदू सब एकताबद्ध होबऽ आ सद्भाव कायम राख हनुमान जी के प्रतीक महावीर झंडा के शुरुआत कयने विश्वास छै। ई महावीर झंडा हनुमान जी के प्रतीक मानल जाइ छै अपना सबके हिंदू धर्म में। वही समय से औरंगजेब के पाला के समय से ई महावीर झंडा बेसी गाँव गाँव में बनाबऽ के प्रचलन भेलै। जहिया मुसलमान के बेसी एहि सब पर हिंदू धर्म पर आक्रमण होइत रहे वही समय से लोग समूह बना बना के हनुमान जी के प्रतीक के रूप में महावीरी झंडा बनावे के प्रचलन चल रही। वही बेर से गाँव गाँव में ई सब बनाबऽके बेसी प्रचलनमे आबि गेलै आ अभी तक चलै छै। एकर कोनो समय न होइ छै, कोनो महीनामे समूह बनाके ई हनुमान जी के झंडा बनायल जाइ छै। एहिमे पूजा पाठ कयल जाइ छै, हनुमान जी के आराधना कयल जाइ छै। एहिसँ गाँव गाँवमे सुख शांति समृद्धिके वृद्धि होइ छै। तहिया मुस्लिम समुदाय मुहर्रम के समय दाहा बनौने जका हिंदू सब सेहो महावीर झंडा बना कऽ मेला लगाबऽ शुरू केने छल। 20वीं शताब्दी के उत्तरार्ध में आबि कऽ जे बहुत ठाम हिंदू मुसलमान सबके झगड़ा होअ लगलै, टेंशन होअ लगलै आ ओहिमे जे छै से हिंदू सबके एकटा चोट सम्भवतः लगलै होइत जे हमसब जे छै से एकरा सबके तजिया होइ छै, दाहा होइ छै, ओहिमे जे छै से कतऽ गेला हो हसन गबै छी हाय हो हाय, तोरा बिना केना रहबै हो हसन, तऽ ओ जे छै माने ओकरा कहै छै झरी झरी जकरा कहै छियै हम अहाँसब राग इमामी, राग इमामीमे से ओ गबै छै हाय हो हाय कऽ कऽ। तऽ ईसब जे जाइए एतेक मजा आबै छै ओकरासँ ओहिमे, तऽ से अपने हम महावीर जीके झण्डा बनायब आ ओहि महावीरी झण्डाके माध्यमसँ सम्पूर्ण हिन्दू सबके से एकत्र करब जे हमर तऽ पहिलेसँ तोरा सबके जे छै तजिया ओहिसँ नम्बर तऽ छल हमरा सबके। वैदिक कालसँ झंडा के हनुमान जी के प्रतीकक रूप में लैत अयलो पर एकता आ शक्ति के रूप में प्रदर्शन करबाक काज मुगल साम्राज्य के समय से भेल छल। सबटा बढ़िया बात एकटा की देखै छी समन्वय जे हमरा सबठाम कोनो प्रकारके विद्वेष एहिसँ नहि फैललै। सम्पूर्ण मुस्लिम समुदाय सब सेहो ओहिके बहुत आनन्द मनबै छथि आ हिन्दू सब जे ओहिमे समाहित होइ छथि ओसब जे छै से वएह मुसलमान सबके जे झरी झरी छै ओही गीत ओही तर्ज पर राग इमामीमे जे छै सेहो हनुमान जीके महिमाके गान करै छथि। तऽ ई प्रकारसँ जे छै हमरा सबके समन्वयके भावना बचल छै जे बढ़िआँ बात छै। आ ओ तजिया होइ कि ओ जे छै महावीर झंडा होइ, दुनूमे हिन्दुओ जाइ छथि मुसलमानो जाइ छथि, एकर आनन्द लै छै, तऽ से एकटा बहुत बढ़िया बात है। एकता आ समाज में सद्भाव कायम करबाक उद्देश्य से हिंदू सब समूह समूह बना कऽ आयोजन करैत आयल झंडा मेला आइयो ओतबे महत्व के साथ कयल जा रहल छै। ओहि समय में हिंदू सभक एकता के लेल कयल गेल झंडा मेला अखन आबि कऽ गाम में सुख शांति कायम करबाक आ सब मिलकऽ एक ठाम रहबाक उद्देश्य के साथ कयल जा रहल छै। झंडा मेला गाम समाज में व्यक्ति सब बीच देखल जायवाला विभिन्न किसिमक मनमुटाव के अंत क एकता के संदेश दैत आयल सर्वसाधारण के कथन छै। ताहिके लऽ कऽ महावीर जी के पूजा होइ ओहो बहुत उत्तम बात है। हाँ, यह बहुत दर्शक सब अभी सब 4 दिन भावसँ मेला रहतै। हाँ, भावसँ एकरा जतेक दर्शक अतै तकरा सबके सेवा मिलतै, खाना पीना मिलतै, कोई त्रुटि नहीं। हम तऽ बना रहल छी, हर साल बनतै, हर साल होतै, कहियो मानि लिअ दिक्कत नहि हेतै। हम तऽ खुशीसँ बना रहल छी, समाजे खुशी समाज तऽ। एना कऽ 300 बरस पहिने हिंदू सबके एकता करबाक उद्देश्य से शुरू कयल गेल झंडा मेला के अखन आबि कऽ धर्म समुदाय आ जाति सब बीचक एकता आ सद्भाव कायम करबाक उद्देश्य लेनाइ ई मेला के उपलब्धि के रूप में लेबाक चाही। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह आ विद्यानंद झा संग अजय शाह शिवाली। समाचार फिर से व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। बाँकी प्रसंग सरकार आइसा राष्ट्रिय परिचय पत्र वितरण शुरू कर लागल अछि। अगिला 3 वर्ष भीतर देशभरि राष्ट्रिय परिचय पत्र वितरण करबाक लक्ष्य के साथ आगू बढ़ल सरकार 5 थर से शुभारंभ कर लागल अछि। 5 थर के सहित मंच में आयोजित विशेष कार्यक्रम में गृहमंत्री रामबहादुर थापा बादल फिदिम नगरपालिका 4 शान्तिपुर के 101 वर्षक भगवती देवी भण्डारी के सबसे पहिल राष्ट्रिय परिचय पत्र प्रदान क वितरण के शुभारंभ करत। हुनका लेल गृहमंत्री थापा आइ 11 बजे फिदिम पहुँचत। राष्ट्रिय परिचय पत्र के लेल एहिसँ आगू भण्डारी से विवरण संकलन कयल गेल छल। सोमदिन 5 थर के थप 50 गोटे के सेहो परिचय पत्र वितरण करबाक तैयारी अछि। राष्ट्रिय परिचय पत्र वितरण के लेल 5 थर में 52,000 से बेसी के विवरण संकलन कयने अछि। 5 थर में बीतल असार 5 गते से राष्ट्रिय परिचय पत्र के लेल विवरण संकलन शुरू भेल छल। हाल धरि 52,000 विवरण संकलन क चुकल विभाग क्रमशः सबके परिचय पत्र वितरण करबाक योजना बनाओल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस संघ भातृ संस्था नेपाल विद्यार्थी संघ विधान संस्कृति केला संघ संघ केन्द्रीय कार्य समिति समयावधि 2 महीना थप भेल अछि। पार्टी केन्द्रीय कार्यालय सानेपामे रवि दिन बैसल कांग्रेस केन्द्रीय कार्य समिति बैठक सँ संघ के विधानक परिमार्जन सहित स्वीकृति केने पार्टी प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा जानकारी देलनि। नेवी संघ के विधान अनुसार वर्तमान केन्द्रीय समिति कार्यकाल आइ धरि छल। विक्रम सन् 2073 भदौ 2 गते 2 वर्ष कार्यकालक लेल निर्वाचित वर्तमान केन्द्रीय समिति थप कयने 3 महीनाक अवधिमे समेत महाधिवेशन कर सकल छल। नेवी संघ के विधानमे 2 वर्ष कार्यकाल आ विशेष परिस्थितिमे 3 महीना थप कर व्यवस्था छल। कांग्रेस बैठकसँ 3 महीना थप कर सकबाक प्रावधानक सट्टा 5 महीना थप कर प्रावधान सहित के विधान के स्वीकृति केने प्रवक्ता शर्मा बतौलनि। विधान स्वीकृति सँगे स्वतः विखण्डन के पहुँचल नेवी संघ कार्य समिति के महाधिवेशन कर 2 महीना समयावधि प्राप्त भेल अछि। विक्रम सम्वत 2027 में गठन भेल नेवी संघ कांग्रेसक प्रभावशाली भातृ संस्था अछि। सभापति शेरबहादुर देउवाक सभापतित्वमे सम्पन्न बैठकसँ स्वतन्त्रता सेनानी सोनेलाल पासवान धनुषा, मणिसुन्दर बजियम घोटाङ, भीमराज नौलाखा मोरङ, कांग्रेसक योद्धा तेज प्रसाद उप्रेती धातिङ, कर्णबहादुर राणा गुल्मी आ धनबहादुर श्रेष्ठ सिन्धुपाल्चोक के निधनप्रति दुःख व्यक्त करैत शोक प्रस्ताव समेत पारित केलक अछि। बैठकमे सभापति देउवा, वरिष्ठ नेता रामचन्द्र पौडेल, केन्द्रीय सदस्य कृष्ण प्रसाद सिटौला, डाक्टर रामशरण महत, अर्जुन सिंह केसी, बलबहादुर केसी, फरफुल्लाह मंसूर, नवीन्द्र राज जोशी, डाक्टर चन्द्र भण्डारी, शंकर भण्डारी, गगन कुमार थापा, गुरुराज घिमिरे, मोहन बहादुर बस्नेत, वीर बहादुर बलायर आ प्रवक्ता विश्व प्रकाश शर्मा अपन अपन धना राखने छलथि। आब स्पोर्ट्स न्यूज। शहीद स्मारक ए डिभिजन लीग अन्तर्गत आइ 3 खेल भऽ रहल अछि। इन्फा कम्प्लेक्स मैदानमे 2 आ एफएफ मैदानमे 1 खेल भेला बाद लीग के दोसर चरण सम्पन्न हैत। इन्फा कम्प्लेक्स मैदानमे 11 बजे जौला खेल यूथ क्लब आ संकटा क्लब खेल रहल अछि। संकटा पहिल खेलमे जीत हाथ पारैत 3 अंक जोड़ि सकल अछि तऽ जौला खेल पहिल खेलमे पराजित भेल छल। सातो बाटोमे 2:15 बजे हेबाक दोसर खेलमे फ्रेंड्स क्लब आ एफएफ क्लब आमने सामने हैत। पहिल खेलमे एफएफ बराबरीमे रोकायल छल, फ्रेंड्स पराजित भऽ छल। एफएफ मैदानमे हिमालयन शेर्पा क्लब आ सरस्वती क्लब सेहो खेल रहल अछि। पहिल चरण के खेलमे सरस्वती पराजित भेल छल तऽ हिमालय शेर्पा क्लब बराबरी खेलैत 1 अंक जीतल छल। इंग्लैंड यूएफ नेशंस लीग फुटबॉल में क्रोएशिया के पराजित करैत सेमीफाइनल में स्थान बनौलक अछि। अपने घरेलू मैदान में भेल खेल में इंग्लैंड क्रोएशिया के 2-1 गोल अंतर से पराजित कर सफल भेल अछि। इंग्लैंड के लेल जेसे लिगार्ड आ कप्तान हैरी कोन गोल केलनि। एम्हर क्रोएशिया के आंद्रेज क्रमारिज गोल कयने छलथि। पहिल हाफ दुनू टीमसँ गोल रहित बराबरी खेलल छलथि, मुदा दोसर हाफमे इंग्लैंड 2 गोल करैत क्रोएशिया 1 गोल कर सफल भेल छल। खेलक 57 मिनटमे क्रामारिज गोल करैत क्रोएशियाके अग्रता दिलौने छलथि। खेलके 78 मिनटमे लिगार्ड गोल करैत इंग्लैंडके बराबरी गोलमे पहुँचौने छलथि। तहिना खेलके 50 मिनटमे कप्तान हैरी केन गोल करैत इंग्लैंड के 2-1 गोल के जीत निकालल। जीत बाद इंग्लैंड लीग ए समूह 4 से 4 खेल में 7 अंक बनाबैत सेमीफाइनल के स्थान बनाओल अछि। अंतिम मुख्य समाचार एक बेर फेर से। आइ हरिबोधनी एकादशी तुलसी पूजा कयल जा रहल। बैलगाड़ी मोटरसाइकिल ठोकेला से 2 गोटे गंभीर घायल। मधेशक युवा सबक नेतृत्व विकासक लेल विभिन्न शैक्षिक संस्था आगा आयल। उद्योग नीति परिवर्तन आवश्यक युवा उद्यमी सबक कथन। भारतक हरियाणा पकड़ायल 24 नेपाली के तत्काल रिहा कर पूर्ण ब्रह्म कवि उपासक समाजक मांग दबाव रैली निकालल गेल। आ राष्ट्रीय परिचय पत्र वितरण आइ से शुरू। सबसँ पहिल 121 वर्षक भगवती के व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।